जय मिथिला। हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। हमर सभक चुनाव विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में आइ हम राजनगर ब्लॉक के कैथाही पंचायत के वार्ड नंबर 7 में छी और एतुका जे स्थानीय लोक सब छथि हुनका सबसँ हम पुछबनि जे वर्तमान जे मुखिया छथिन ज्योति झा से अपन 5 साल के कार्यकाल में की सब काज एहि पंचायत लए या एहि वार्ड लए केलखिन हँ। तऽ हम कोशिश करै छी जे हिनका सबसँ बात करी। ओहि सब पहिले अहाँ सबसँ आग्रह जे आगू बढ़ि कऽ हमरा सबके चाहे ओ क्राउड फंडिंगसँ हुए या विज्ञापनसँ मदद जरूर करी, चूँकि अहाँ सबके मददके बगैर हमर सबके जे मिशन अइ गाँव तक पहुँचऽके, गाँव गाँवमे पहुँचऽके, से सफल नहि भऽ पायत। तैँ कोशिश करू जे आगू बढ़ि कऽ अहाँ सब विज्ञापनसँ करी तऽ बेसी नीक हमरो सबके लागत जे सेवा दऽ कऽ हमसब अहाँ सबसँ किछु लऽ रहल छी। तऽ आगू बढ़ै छी आओर हिनका सबसँ बात करै छियनि। की नाम अइ दाइ? मीरा देवी। मीरा देवी, वृद्धा पेंशन भेटै छै? भेटै छै। कए टाका भेटै छै? 4 टाका। 400 टाका। कनि कनि जोरसँ बाजू। कोटामे राशन सब भेटै छै? हँ, भेटै छै। भेटै छै। तऽ ज्योति झा जे छथि वर्तमान मुखिया, की सब काज केलथि हँ 5 सालमे? से हम सब चीज दै छथिन, सब चीज करै छथिन। करै छथि सब किछु। अहाँके की नाम है दाइ? समतोलिया देवी। समतोलिया देवी, अहाँके घर ला पाइ भेटलै या? घरवला, हँ। भेटलै या? शौचालय सब बनलै या? शौचालय? नहि। नहि। कोटा में राशन सब भेटै छै? हमरा भेटैया। किया अप्लाई नहि केने छियै राशन कार्ड ले? केने रहियै, नहि एलै। की भेल, किया नहि नाम एलै? नहि एलै, केने रहियै। मुखिया जी के कहलियनि से? मुखिया जी के कहलियनि, कहलकै अखन नहि होइ छै अप्लाई। अच्छा, तऽ जखन अप्लाई हेतै फेरसँ हेतै। हँ। तऽ केहन काज केलखिन हँ ज्योति झा जे मुखिया छथि से केहन काज केलखिन अपन? ठीक काज केलखिन। ठीक काज केलखिन हँ। अहाँके की नाम? कनि जोरसँ कहबै। की नाम? देवी। फूलो देवी। तऽ अहाँके भेटलै आवास लए पैसा, घर लए पैसा? हँ, भेटल। हँ। शौचालय लए? हँ, भेटलै। हँ। तऽ मतलब जे 5 सालमे जे ज्योति झा छथिन ओ मतलब काज केलखिन अहाँ सबके वार्डमे? की सब काज केलखिन हँ? हँ, काज जे करैवला हइ से करेबे केलखिन हन। की रोड सब बनलै यऽ? हँ। बनलै? हँ, बनलै। अहाँके भेटै छै राशन कि नहि? हँ हँ। भेटै छै। कार्ड छै अहाँके? हँ। की नाम है अहाँके? ललिता देवी। ललिता देवी, की सब काज केलखिन हँ मुखिया जी 5 सालमे? मुखिया जी सब रास्ता बनेलखिन, ई सब भरेलखिन जे राशन, हँ, राशन पानी होइ छनि से सब देलखिन गऽ। जे पिलसिन भेटै छै 400 के से सबके देलखिन गऽ। आब की करथिन, ओ तऽ गहबर अपन 25 घर दुसाध छनि। कोनो हर हाकिम जे आबै छथिन एतऽ तऽ देखबे करल छियै गिरल छै जे वार्ड पर बनल से सब जे करैके छलै से कऽ देलखिन। अहाँके भेटै छै कोटामे राशन सब? हँ, भेटैया। कए किलोके भेटै छै? आदमी पर 5 किलोके। आदमी पर 5 किलोके। तऽ कए गोटे छियै पर घरमे? 2 गो पोता यऽ, एगो पोता एगो पोती यऽ, एगो 2 गो बेटा यऽ, अपने 2 प्राणी छी। तऽ सबके कार्ड बनल छै? नहि, बड़कीके नहि बनल छै। बड़कीके नहि बनल छै। तऽ मोटा मोटी मतलब मुखिया जी काज केलथि? हँ, बड़ बड़ बढ़िआँ, बड़ चिकन। केलखिन हँ। अहाँके की नाम है चाची? घुरनी देवी। घुरनी देवी, की सब काज केलखिन हँ मुखिया जी? मुखिया जी रोड बनेलखिन हन, गहबर जमीन भरेलखिन यऽ, जकरा वृद्धा पेंशन भेटै छै तकरा दै छै 400 के। अहाँके घर ला पाइ भेटलै यऽ? भेटलै से बहुत दिन भेटल रहै, मतलब 35,000 वाला भेटल छै। अहाँके पहिले भेट गेल छै? पहिले भेट गेल छै। तऽ एहि मुखिया जी के कार्यकालमे की सब अहाँके की सब लाभ भेटलै? अखन एहि दिनमे हमरा सबके वृद्धा पेंशन भेटल यऽ आ रोड बनलै यऽ। रोड सब, ई रोड सब एहि मुखिया जी के कार्यकाल? हँ, एहि मुखिया जी के कयल छनि। तऽ मतलब मोटा मोटी ओ काज केलखिन हँ 5 साल? हँ। ठीक छै। की नाम है अहाँके? बूना देवी। बूना देवी, आंगनबाड़ी केंद्र छै एतऽ? हँ। बच्चा सब जाइ छै ओहिमे? जाइ छै। जाइ छै। एखन चलै छै लॉकडाउन वाला के बाद से कि एखन बंदे छै? एखन तऽ बंद है। एखन बंद छै, ओहिसँ पहिले चलै छलै? हँ। तऽ बच्चा सबके खिचड़ी वितरण ई सब होइ छलै, पढ़ाइ लिखाइ होइ छै ओतऽ? हँ। जाइ छलै एतुका सब बच्चा सब जाइ छलै आंगनबाड़ी? जाइ छलै। आओर अहाँके कोटामे राशन सब भेटै छै? नहि भेटै हमरा। नहि, अप्लाई नहि केने छियै राशन? केने छलै लेकिन नहि मिललै हन। नहि एलै। कते दिन पहिले केने रहियै? भऽ गेलै 2-3 साल। 2-3 साल। तऽ फेर जाकऽ मुखिया जी के नहि पुछलियनि हन? नहि, कहलखिन आब हेतै। की नाम है अहाँके? मीरा देवी। मीरा देवी। मुखिया जी की सब काज केलथि है 5 साल? काज जे करबाक छलनि से करबे केलनि। हमरा सबके आधा उमर बीत गेल, राशन नहि देलथि, परिवार नमहर नहि दै छथि। कते बेर अप्लाइयो मधुबनीमे जाकऽ केलहुँ, राजनगरमे जाकऽ केलहुँ। हमरा सबके खाली कहै छथिन अप्लाइ करू, आ हमरा सबके राशन नहि भेटैए। तऽ अप्लाई केने रहियै तऽ कते दिन पहिले? कते दिन पहिले, 5 साल पहिले करेने छलियै। फेर 5 सालके बादमे कहैत कहैत नहि आयल, खाली अप्लाई करियौ, राशन नहि आयल। एहि दिनमे फेर करलियै हन, एहि 10 दिनमे। आब जे करथिन मुखिया जी। आओर की सब काज केलखिन हँ मुखिया जी? रोड सब बनलै? रोड बनेलखिन हन, जे काम होइ छै से करै छथिन। वएह हमरा सबके कमी यऽ जे राशन नहि भेटल। इन्दिरा आवास बहुत दिन पहिले भेटल अइ, 35 पहिले हजार। भेट हँ, गेल। 35,000। तऽ अहाँके भेटल छै घर लए पाइ? हँ, भेटल छनि 35,000। पहिले हे भेट गेल? हँ, पहिले ही भेटल छथिन। तऽ ई मुखिया जी की सब काज केलखिन? इएह जे काज करै मुखिया जी सएह ने करथिन। उएह थान भरन जी रोड बन भऽ गेलखिन। अहाँके अछि राशन कार्ड? हँ, हमरा अछि राशन। भेटैया कोटा? हँ, भेटै, हँ भेटैया। कहिया अप्लाई केने रहियै? हमरा बहुत दिन अप्लाई, हमरा भेटल यऽ सब परिवारके। सब भेटैया? हँ, भेटैया, हँ, राशन भेटैया। आवास लए पैसा पहिले हे भेट गेलै? हँ। शौचालय लए भेटलै? नहि, शौचालय लए नहि भेटल। तऽ ओ तऽ बना कऽ अप्लाई करऽ पड़ै छै, तऽ से सब फोटो तोटो देलियै खींचा कऽ? नहि, नहि देलियै। की की सब काज केलथि? काज केलथि हन, या रास्ता बनेलखिन, गोबर भरेलखिन, आ अथी घर तऽ भेटिए गेल छै हमरा बहुत साल पहिले। आ अथी राशन कार्डमे सब प्राणीके अन्त्योदय दैते अछि। एखनो हमसब वार्ड नंबर 7 में छी, कैथाही के पंचायत के। और 2016 में जखन पंचायती चुनाव द्वारा चुनाव भेल रहनि मुखिया जी सबके, तऽ सबसँ कम उम्र के मुखिया जी बनल छलथि ज्योति झा, जे कैथाही पंचायतसँ छथि। और एतऽ जे बाबा सब छथि, हम हुनका सबसँ पुछबनि, बाबा काका सब, जे ओ अपन 5 साल के कार्यकाल में की सब काज केलखिन हेँ। की नाम है बाबा? विदेश्वर पासवान। विदेश्वर पासवान। तऽ मुखिया जी की सब काज केलथि है 5 साल? जे हुनकर छनि से बहुत काज केलथि है, सामाजिक रूपमे बड्ड काज केलथि है। की की सब कनि सब? रोड बना देलनि हेँ, कने एहिमे ई गड्ढा छलैए ओ कने मिट्टीकरण कऽ देलनि हेँ, ओतऽ पानी टंकी गड़ा देलथि हेँ। आओर की करता, जएह सब करता। राशन कार्डमे नाम नहि छल, मगर एहि बेरमे जोड़बेलहुँ हेँ। भऽ गेल, नाम आबि गेल? नाम आयल है नहि, जोड़ायल टा अइ नाम। केने छियै? अप्लाई केने छियै। तऽ राशन भेटै छै अहाँके? राशन सिंगल भेट रहल अइ, 50 आदमीमे एक आदमीके सिंग भेट रहल अइ। भेट रहल अइ बिना कार्ड के? नहि, कार्ड पर एके आदमीके नाम अइ। एके आदमी के नाम अइ। तऽ मतलब मोटा मोटी अगर पूछी जे 5 साल के कार्यकाल हुनकर केहन रहलनि, तऽ की कहबनि मुखिया जी के? ओ अखन ओ ठीक छथि, हमरा सभक पंचायतमे ओ ठीक छथि। ठीक छै। हँ, ठीक छै बाबा। की नाम है बाबा अहाँके? रामविलास पासवान। रामविलास पासवान। की सब काज केलथि है मुखिया जी 5 साल में? इएह रोडे सड़क बनौलथि है, पानी टंकी, इएह एम्हरके एम्हरके जे वृद्धा पेंशन भेटै छै अहाँके? हँ, भेटैए। भेटै छै, तऽ कए टाका भेटै छै वृद्धा पेंशन? 400। 400 टाका। ओ तऽ डायरेक्ट अकाउंटमे आबैत हेतै? हँ। आओर राशन कार्ड सब छै? हँ, छै। छै, कोटामे भेटै छै राशन? हँ। तऽ शौचालय लए पाइ भेटल छै? जान गेलियै, ई सब नहि। नहि? शौचालय नहि नहि नहि, हमरा टोलेमे नहि ककरो छै। नहि, शौचालय लए पैसा नहि भेटलै? नहि। आओर घर लए पाइ? किछु नहि। की नाम है बाबा? राम बहादुर पासवान। मुखिया जी की सब काज केलथि? पूरा रोड बनौला, पूरा काम किया। वृद्धा पेंशन भेटै छै अहाँके? हँ हँ। भेटै छै। घर लए पाइ भेटल छै? हूँ। भेटल छै। तऽ मतलब मुखिया जी काज केलथि है 5 साल? मुखिया जी काज केला। काज केलथि। नवयुवक जतेक छथि तिनका घर नहि भेट रहल छै। नया नया जनरेशन वाला के पहिले पहिले भेटल अछि। जे पहिलुका लोक छै तकरा भेट गेल छै। की नाम है अहाँके? शोभित पासवान। की सब काज केलथि है मुखिया जी 5 साल में? एहि देवस्थान छनि, एहिमे मिट्टीकरण करलनि हेँ। एकरा बाद ई रोड सड़क बनौलनि हेँ, जनरलके काम कयलनि हेँ। आओर जकर राशन नहि मिलै छलैए एहिसँ बहुत 5 साल पहिले, हुनका नाम जुड़ल गेलैए, लेकिन ब्लॉकमे जुड़ल गेलैए, अभी तक नहि एलैए कागज। तऽ अहाँ सबके कार्ड नाम देल गेलै राशन कार्डमे? राशनमे कार्डमे नाम अछि, पतिके नामसँ राशन कार्ड अइ, पतिके नाम उड़ि गेलै, पत्नीके नाम चलि गेलै। पतिके राशन नहि मिलै हइ, पत्नीके मिलै हइ, पतिके नाम कटि गेलै। अच्छा, तऽ ओ एप्लीकेशनमे किछु गलती भेल हेतै। आ अभी फेर अप्लाई केलियै या ब्लॉकमे, आब ओ कागज नहि एलैए। शौचालय लए पाइ भेटल छै? शौचालयके पैसा नहि आयल। घरके पाइ? घरके पैसा 2015 या 16 मे मिलल रहए। ओहिके बाद अभी बाल बच्चा सब अछि, शादीशुदा केने छी, अलग अछि परिवारसँ, हुनका मकान नहि मिललनि। अप्लाई केने छियै? अप्लाई अप्लाई कमऽ जा रहल छै, ऊपरसँ आदेश अबै छै अभी नहि मिलत, ताहि लऽ कऽ हमसभ अहाँके बेबसमे छी। आओर यहाँ पर बाल बच्चा अइ, हुनका शिक्षा नहि मिल रहल अइ, जेकि एहिठिना एखने कहलियै किछु आङ्गनबाड़ी केन्द्र, तऽ हमरा सबके बच्चा एहिठिनासँ 2 किलोमीटर बाहर जा रहल अइ, ओहिठिना आब हुनका शिक्षा की मिलैए नहि मिलैए, गार्जियनके कोनो मैसेज नहि अबैए। कथी कतऽ जाइ छै शिक्षा लै लए? एहिठिनासँ आङ्गनबाड़ी केन्द्र। कथाही दक्षिणवाइ टोल जा रहल छै लास्टमे 4 वार्डमे, तऽ हमर केन्द्र एहिठिना, तऽ एहिठिना अबै नहि छथि। आ बहुत दिनसँ ई बाल बच्चाके शिक्षा नहि मिल रहल छै लॉकडाउनसँ पहिलेसँ, आ ने बाल बच्चा जाइ छै आओर ने किछु, एहिना बाल बच्चा अबैए खाइ पिबै अछि, शिक्षा माँ बाबू घरमे बैस कऽ हुनका मिल रहल अइ, लेकिन कोइ तरहके शिक्षक मास्टर हुनका नहि सेवामे छनि। एना अगर मुखिया जी की सब काज केलथि 5 सालमे, अगर मोटा मोटी केहन काज केलथि से पूछी तऽ की अहाँ सबके की कहनाम छै? एहि मुखियासँ हमसब जब तक ई 5 साल हिनकर लास्ट जा रहल छनि, एहि मुखियासँ हमसब प्रसन्न छी। काज बहुत केलनि हँ, ताहि लऽ कऽ हमसब एहि मुखियासँ बहुत प्रसन्न छी। काजके नाम बताइए देलियै ने। की नाम है बाबा? भुटकुन पासवान। की सब काज केलथि मुखिया जी 5 साल में? मुखिया जी तऽ रोड सड़क टंकी बन अथी की कहै छै नल जलके काज सब केलथि यऽ। टंकी बना लिअ, मगर एखन तऽ हुनका पानि तानि नहि एलैए। पानि छोड़लखिन मगर बादमे पानि एखन 1 सालसँ बन्द यऽ पानि। अच्छा, एहिठमा मिट्टी करैते गड्ढा छलै एहिठमा, ओ पूरा भरबेलखिन यऽ। हँ, रोड बान्ह सड़क बनेलथि यऽ। एहिठमा हमरा शौचालय अथी शौचालय हमरा गाँवमे ककरो बस्तीमे ककरो नहि भेलैए एखन तक। आओर मानि लिअ हमरा एहिठमा नहि रहैके व्यवस्था यऽ, ई लगे दलान सेहो नहि यऽ, हरिजन दलान नहि यऽ एहिठमा। एहिठमा जे मानि लिअ अथी बनि रहल छै की हौ बच्चा सबके पढ़बै छै आङ्गनबाड़ीके, हमरा वार्डमे छलै से एखन 4 वार्डमे चल गेल यऽ, बुझलियै। आ ओहिठमा हमर बाल बच्चा ओतऽ नहि पढ़ैए, हमर 1 सालसँ बच्चा की दै छै से बच्चाके कोइ ठेकान नहि छै, बुझलियै। वृद्धा पेंशन भेटै छै? वृद्धा पेंशन हमरा मिल रहल यऽ 2 साल, 2 सालसँ मिल रहल यऽ। राशन कार्ड सब छै? कोटामे राशन सब? हँ हँ, पीला कार्ड यऽ हमर, से सब भेटै छै। हँ, सब चीज मिल रहल यऽ। की नाम है बाबा अहाँके? खूबलाल पासवान। वृद्धा पेंशन भेटै छै? भेटैए। भेटै छै। तऽ ओहो दियाबऽ लए केओ घूस तूस लेने रहै? आब छोड़ू ने, जे लेलकै से तऽ जाए दिअ, हमरा सबके नहि लेलक, काज एना कऽ देलक। नहि लेलक ने अहाँके? सबसँ जरूरी हमरा सबके बाल बच्चा सब सब उबाइने बौआयल फिरैए। एकटा हमरा ओ कथी कहै छै अङ्गनाबाड़ीके, एहि दुआरेसँ हमरा सबके बड़ दिक्कत अछि, बड़ दिक्कत। पूरा टोल हम गारथमे छी, हमर विद्यार्थी सब एकोटा सुधरि नहि रहल अइ, जे ओहि दुआरेसँ जे नहि ओ जगह मिलै छै, नहि ओहिमे मास्टर बैसै छै जे ओकरा धियापुता सबके सुधार हेतै। ई हमरा सबके कनि कोशिश कऽ दिअ, ई कोशिश कनि कऽ दिअ। एतै बननाइ छलै। हँ हँ। किछु युवा सब सेहो छथि, हम कोशिश करै छी बात करऽके जे ज्योति झाके जे कार्यकाल रहलनि हँ 5 साल, ओहिमे की सब काज केलखिन हँ? काम तऽ इएह बहुत किछु केलखिन यऽ, मतलब इएह रोड सबके, पानि उनी रोडके काम, पानि उनीके काम केलखिन हँ, नल जलके, इएह सब केलखिन यऽ। पानि अप्लाई नहि भऽ रहल छै। तऽ अगर पूछी जे मने 5 सालमे मोटा मोटी ओ काज केलथि है या नहि, तऽ एकर की अहाँ सबके पूरा वार्डके की बात छै? नहि, काम केलखिन यऽ, मतलब बहुत बढ़िआँ काम केलखिन यऽ अभी तक। तऽ देखलियै अपने सब जे एतुका जे स्थानीय लोक सब छथिन, मिला जुला कऽ कहनाम छनि जे काज केलथि हँ ज्योति झा, पर किछु काज सब छै जे बाँकी रहि गेल छनि, जेना राशन कार्डके एप्लीकेशन भेल छै पर बहुतोके नाम नहि एलनि हँ, शौचालय लए पाइ नहि भेटलनि हँ, तऽ किछु गोटेके नहि एलनि हँ। तऽ लेकिन मोटा मोटी मिला जुला कऽ जे छै से काज केलथि हेँ। तऽ आगू अगर ओ फेर बनै छथि तऽ करती या फेर जनता जनार्दनके जे इच्छा। तऽ बनल रहू हमरा सब संग आओर लगातार जे छै हमसब अलग अलग पंचायतमे जाकऽ, अलग अलग गाँवमे जाकऽ जमीनी जे हकीकत छै, पंचायत योज सरकारके जे योजना पंचायती स्तर पर छै तकर सबके जे स्थिति छै, जे वर्तमान स्थिति छै, ओहिसँ अहाँ सबके अवगत कराबै छी। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, कैथाही पंचायत, राजनगर, मधुबनी।